अभी हम मधुबनी के टाउन क्लब फील्ड में छी और नगर नगर निगम के सफाई कर्मी सबके द्वारा एतऽ धरना देल जा रहल छै, प्रदर्शन करल जा रहल छै। अहाँ सबके बता दी, मधुबनी नगर निगम के सफाई कर्मी द्वारा कहीं ना कहीं मधुबनी के आज से 4 महीना पहले दिसंबर महीना में अहिना एकटा धरना प्रदर्शन चले छै, लेकिन मधुबनी के नगर निगम के ठीक सामने होइ छै। नगर निगम के नगर आयुक्त जे छै हिनका सबके प्रलोभन दै छै कि अहाँ सबका बात सुना जाएगा, आप लोगों का बात सुना जाएगा और कहीं ना कहीं आप लोग जो है काम में लग जाइए। झूठा प्रलोभन दऽ कऽ ई सबके फेर से बलगावल जाइ छै और आइ फेर हिनका सबके गरीबी तंग आके अपन वेतन वृद्धि नहीं होवा के कारण आइ ई सब एतऽ धरना पर फेर बैठल छथि। ओहिसँ पहिले हम अपन परिचय दऽ दी। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ लाइव मिथिला न्यूज देख रहल छी। आइ नगर निगम के सफाई कर्मी सब एतऽ धरना पर देने छथिन और अपन रोष जता रहल छनि। और रोष में अहाँ सबके बता दी जे आइ एतऽ हिनका सबसँ बात करै छी और जानकारी लै छी। सबसँ पहिले अपन परिचय दऽ दियौ। की नाम भेल अहाँके? बबलू कुमार। की बात लऽ के आइ अहाँ सब धरना देने छी? धरना ने मीटिंग के ले रहिए और ई चीज के लेकर के हमरा सबके एक एगो सूचना छलै जे 6 महीना से हमरा सबके पी एफ नहि दऽ रहल छै और ऊपर से 6 महीना से जे है मंथली कटौती करके दऽ रहल छै, लेकिन ओ अपने आप पर जे है ना एते गुरूर एते घमंड करै छै जे ओ अभी तक ओ शोषण करिते छै लेबर सबके। ओ अपन मांग के, ओ अपन जिद के ओ हटाइए नहीं रहल छै। ओ कहै छै हम एतबे पर करवाएंगे और इतने देंगे, तो गंदगी साफ करते हैं हम लोग, किसी का घर थोड़ी ना साफ करते हैं, गंदगी ना साफ करते हैं। बिल्कुल, बिल्कुल। अगर हम लोग गंदगी नहीं साफ करेंगे तो बड़ा बड़ा साहब सब कैसे निकलेगा घर से बाहर? तो हम लोग चाहते हैं जो 27 तारीख से निश्चितकाली हड़ताल पर जाएंगे, या तो 25 तारीख तक हमको पूरा चीज हमको दे देगा तो ठीक है, नहीं देगा तो 27 से हम लोग निश्चितकाली हड़ताल पे जाएंगे। की लगैया, लगभग कतेक दिन से अहाँ सबके टालल जा रहल है? चारि महीना से, ऐसे चारि पहलो महीना से। दिसंबर में अहाँ सब केने रहिए? 4 महीना से बबुआ, 4 महीना से एके गो चीज के आपत्ति भऽ रहल छै जे मंथली काटि काटि के भेजै छै 6 महीना से और पी एफ नहि दऽ रहल छै हमरा सबके। आ हमर सबके 12.5% काटि छै, लेकिन ओकर 25% अभी तक गिरबो नहि करलै। देख सकै छी मधुबनी में अगर कोई अपन ई सब सफाई कर्मी सब अपन घर के साफ करै छै, ओहिसँ पहिले मधुबनी के नगर निगम क्षेत्र के सफाई होइ छै। और आइ लगभग हिनका सबके बराबर नगर निगम दिसन से टालल जाइ छै। अहाँ सबके बता दी, पिछला बेर दिसंबर महीना में जब हिनका सबके हम खबर बनेने रहिए तो ओहि समय में मधुबनी के मेयर श्री अरुण राय जी के द्वारा हमरा सबके धमकी देल जाइ छै और दबाव बनावल जाइ छै कि अहाँ बिन कहले खबर किया बना देलिए। आइ ई सब एतऽ धरना पर दऽ रहल छथि। मधुबनी के तमाम ई सब जे छै, ई मधुबनी के आन बान शान इएह सब छै। एकरे सबके कारण मधुबनी के जे छै साफ सुथरा, मधुबनी साफ सुथरा रहै छै, जबकि मधुबनी में एहन एहन समस्या, रोड तऽ रोड, यहाँ तऽ मधुबनी नगर निगम के सफाई व्यवस्था नहीं रहे छै, जगह जल जमाव रहे छै। हर जगह पर अहाँके मधुबनी के नगर निगम क्षेत्र में अहाँके जल जमाव भेटत। और आइ सब ई सब जे मधुबनी में पानी सोखा वाला कईटा मशीन आयल छै, लेकिन कहीं ना कहीं उ सब बिना काम के मशीन छै। मधुबनी में पानी के जे छै निकासी नहीं भऽ पाबै छै और देख सकै छी बाढ़ि के पूरा माहौल रहे छै। आ फिलहाल हिनका सबसे और बात करै छी, जानकारी लै छी। चाची, की भेल अहाँ सब आइ धरना पर देने छियै, की बात लऽ कऽ आयल छियै? हम सब नगर निगम के अथी अथी सफाई कर्मी छी। सफाई कर्मी छी। हमरा सबके जे जितनो कबूल करै छथिन कि पैसा पेमेंट करब, ओतनो नहि दऽ रहल छथिन। हमरा सबके नहि पी एफ नंबर देलखिन, नहि पी एफ वाला पाइ दऽ रहल छथिन। पी एफ में कते दै छलै? 12% काटै छै ने, तऽ ओकर नंबर उम्बर कुछो देने नहि छै। ने, हमरा कोनो पता है नहि, तऽ हम की बताउ अहाँके? खाली कटे- अहाँके हाथ में कते भेटै छलै? हाथ में मिलै छै बारह, 5,000, 6,000, 4,000, ऐसे ज्यादा नहि मिलै छै। ऐसे ज्यादा नहि। एहि समय घर चलि जाइ है? ऐसे घर चलते, अपन पेट भरबे नहि करते, बाल बच्चा कहाँ से पेट भरते? मजबूरी में कर रहल छियै हम सब। मेयर साहब से अहाँ सब भेंट के लिए बात के लिए? मेयर साहब के कहै छियै, सुनि लै छै, भऽ गेल, हाँ होगा होगा, बाकी कुछ नहि करै छै हमरा सबके। एहिके सिवाय नहि? नहि, कुछ नहि करै छै। कहै छै आब कोनो जवाबदेही नहि दऽ रहल छै। हम सब की बताउ अहाँके? चाची, की भेल अहाँ सब आयल छियै, की बात बनलै? मीटिंग केने रहियै नगर निगम के मेयर साहब संगे, की बात भेल छलै हुनका से? मेयर साहब तऽ नहि छलखिन, ओ नगर आयुक्त छलखिन। आयुक्त साहब की तऽ कहलखिन? कहलखिन कि अहाँ सबके सब मांग पूरा होत। आ बोलू अहाँ सब काम चालू करू। तऽ हमसब कहलियै ठीक है, 26 जनवरी है, ठीक है, अपन देशो गंदा नहि रहैके चाही। 26 जनवरी के आसपास में केने आसपास में केने रहियै, ताहि दुआरे कि अपनो देश छै। चलू हमसब अपन मानि गेलियै, हमसब साफ सुथरा सब केलियै। लेकिन हमर सबके जे कमायल कौड़ी महीनो दिन के पैसा में, मतलब 10 दिन के पैसा गायब आ 15 दिन के पैसा मिलै छै। ई कतऽ के अन्याय छै? हाजिरी रहै छै ओतबो पाइ नहि दै छै हमरा सबके, बुझलियै? नहि हाजिरियो के पानि भेटै? नहि, हाजिरी के डायरी दै छै आ फेर दोबारा लै छै तऽ हाजिरी देबे नहि करै छै, बना के डायरी देबे नहि 15 करै दिन छै, के हाजिरी दै छै, बुझलियै? 5 दिन के गोल। गोल 5 दिन के हाजिरी गोल। अच्छा। पीएफ काटे छै तऽ पीएफ के नहि कोनो नाम छै, नहि पता छै, नहि नाम पता छै तऽ हमर पीएफ काटे छै कैला, से पहिले बताउ। हैं? नहि काटो, हमर पीएफ वापस करो, हमसब नहि जमा करब पीएफ पहिला पैसा हैं। बिल्कुल बिल्कुल। तो जब काटे है तो हमरा सबके साबुत दो, हमरा सबके कागज दो, हमरा सबके पीएफ नंबर दो। की कहऽ चाहै छै ई खबर के जरिए मेयर साहब के, डिप्टी मेयर साहब के? हम की कहबै, हम इएह कहबै मेयर साहब के जे हमर सबके मजदूरी छै से अहाँ सब हमरा सबके बढ़िआँ से दिअ, जे हमहूँ सब अहाँके सेवा बढ़िआँ से करब। बिल्कुल। मधुबनी के ई सब जे छै सफाई कर्मी से छै और कहीं ना कहीं मधुबनी के साफ करना एकर सबके काम छै। और मधुबनी में कहीं ना कहीं करप्शन और घोटाला जे छै एहि नगर निगम में चलत नहीं। अहाँ के रहते अहाँ जे छियै एते भारी वोट से मधुबनी के पहिला नगर निगम के मेयर बनलियै ये। मधुबनी के जनता जे छै अब जाग चुकल छै। आज मधुबनी के जनता से अहाँ से सवाल करैया, अहाँ से जवाब पाबै लेल तैयार है। और बाकी अहाँ देख रहल छी लाइव मिथिला न्यूज। आ वीडियो के बेसी से बेसी शेयर करब। बहुत बहुत धन्यवाद।